भने न केली जे चूल्हा तर से सोहारी तरकारी चोरा लेली आ रास्ता में बैठ के गाछ तर खा लेली। नहीं तो सरदुआ ससुर के नीक नहीं होते, बज्जर खसता टटीबा के खरूबा के चार चोरी के मार मारलक। लोक मेहमान जाए है ससुराल में तो बढ़िया से स्वागत भागत हो है, मेहमान की खायब मेहमान की पियब, आ हमरा देखे की दशा कऽ देलक लेमान के। चार चोरी के मार हमरा मारलक, सार के तो नीक नहीं होता। रे बाबू रे, रे कोन हाल क कलिए ससुराल से रे, केना फूट गेलो रे बाबू रे। गे में अरे पेंट शर्ट पहन के ओते सज ढज के गेली, आई पेंट आर की भेल रे, अंदर पेंट पहनने रह गेल रे बाबू। आई सब कथी छे रे, मैं की कहियो की भेलो? ससुराल से आ रहा है सुरसुरेल जा रहा है, ससुराल से आ रहा है सुरसुरेल जा रहा है। सोनपुर से आगे था जौनपुर से पीछे था, बीचे में छले में नहर। रे बाबू वही में गिर गली रे। नहीं गे मैं त की भेलो? की बताइयो मैया गे, की बताइयो दैया गे, ई है ससुरारी के कहर। गे में गे मार भोकसिन से मुंह फुला दिया है, मार भोकसिन से मुंह फुला दिया है, इहे तो मैं लोहर रहा है। ओकरा ई मजा लो टटीवा मुड़ी मचरा के बाप खाऊ का के गे बाबू के केहन का भोकसिन मार के मुंह के फुला देलक हन। रुक आइ ओकरा हम सतपुरखा से हम भेंट करै छै। एतबे नहीं मैं हमर सास जे छले ना, से हमरा बहक पोता कहलक। गे में बगल पोता यानी कि तोरा दादा के हमरा ससुरो के गाइड देलकै जे हमर सरोजनी निकल के कुत्ता के जलमल। गे में के तोहर सरोजनी यानी कि तोरा बापो के गाइड देलकै, हम जे छै से कुत्ता से जमल गे धछिया तोरा नीक नै हतो। ना मैं एतबे नै गांव घर के लोग सब हमरा की कहबे, कुकुर चले लो कुकुर चले लो। गे में गे जमिया के कहूं कुकुर कहलकै हन, केहन ओइठाम के समाज लोग छले, एकर निर्लज सब छै, लाज लिहाज नै छै। एतबे नै में आब की भेलो? सास कहै चलो तोरा धोचिया धोचिया के जलमल। गे बेटखौ की सै डाही निराशी हम जे छै से देखी त हमरो गाड़ देलकै रे। हां हां गे में गे में आ कनिया के हम कहलियो त कनिया त पक्ष छले तेरा, कनिया की कहलको? कनियो हमरा कह रे खरूबा रे टटीबा रे सरदुआ, हमर मैं त तोरा आशीर्वाद न दैयो। गे में कम से कम तो कनिया के लाज लाज होय के चाहिए जे हमर जे छै से पति छी। हमर सार जे हो, हां सार बुझी मुक्के मुक्के इधर से मारे चले भोकसिन, हम कह चले मैं गे इधर से मारे चले भोकसिन कह चले मैं गे। गे बाबू गे आब दही आई आई बंघा के बेटा के आ टटीबा के आई हम ओकरा हम ठीक करे छै। रुक ओकरा हम बोला के आई हम जे छै सतपुरखा से ओकरा हम भेंट कर दै छै। ई नतीजा ई गति हमरा बेटा के करतै। आय टटीबा कहतै ई कहतै, रुक ओकरा हम फोन करै छी। कहाँ गेलै मेहमान? हैं हैं सुनो। हां ए लो हम नहीं अहाँ के कोती लाज शरम होइयो जे लोक बहिनोय के ई गति क के भेजतै? हमरे लाज शरम नहीं होइया? ई की किरदानी क क ओतऽ से आयल से पुछियो। कथी कथी किरदानी क कइले? सुनो हमर बेटा ठीक ठाक छलै, ओहन पैंट शर्ट पहन क सज क जूता मोजा लगा क गेलै, ओहन बाबरी कट ला गेलै, आ तेकरा देखियो त मुंह मार बॉक्सिंग से भटका देलै। देखियो त शर्ट आ ई पैंट देखियो त ई हाफ पैंट पहना के भेजलियै। अहाँ के बेटा त एक नंबर चोट्टा अछि। फिर मुंह संभार के बात करू। अभी मुंह संभार के बाजू, एक थाक रोटी रहे से चोरा के ल के चलि आयल। रोटी चोरा के भए गेलै और एते खेलक पेट बहु, एते गो पेट छै। हां सुनो हमरा घर में नहीं रोटी, हमरा घर में नहीं भात, जे हमर बेटा चोरा के अहाँ के घर से ल के चलि एतै। एकर दे मुंह संभार अहाँ के बेटा के दरिद्रा धेने अछि। हे फेर मुंह संभार के बात केना? मुंह संभार के एक छिट्टा खा लेलक, एकरा दिशा फिरे गेलै त बाहर में फिरतै, पेंटे में फिरे लक हमरा चूल्हे के बगल में देखै छियै। वो अपना पेंट में हग लेलकै, हमर बाबू वाला पेंट पहिर लेलक। अहाँ सब झूठ बाजि रहल छै, पेंट छीन के राखि लेबै आ तब हमरा नाव लगा छै हमरा बेटा। हां रे बौआ तू पेंट में झाड़ा फिर के राखि देलियै? मैं कनिके हगलियै, कनिके हगल गे। हैं कहू गेलै। हां महीस जाई त हगलक के, बाछा जाई छेड़लक के। कते हाथ झूठ और की कहलक या? झूठ की एक हमरा चूल्हा के बगल में जेना चोत जे हो गई छै रोड कतबै में लोग। चुप रहो, अहाँ के लाज लाज नहीं आ देखियो पैंट में झाड़ा फिर दलकै आ शर्ट की भेलै ओते सुंदर शर्ट पहन के अरे शर्ट में की केलकै अपन शर्ट से गू पोछि लेलकै बुझलियै कि नै ई हमर भाय वाला शर्ट पहिर लेलकै मैं अब की कहै छी पानी नै देलकै ते पाहुन पर के ई किरदानी अच्छा बुझलिही जब हम ई किरदानी क कलियन ससुरारि से त तू त खाली कहली जे ऊ कहै छै मुरी मचरा ऊ कहै छै कुत्ता ऊ कहै छै ई मैं हां अपन खिदांस थोड़ी लोग करै है सेहो त ठीके कहै छी लेकिन की करबै जाओ लेकिन अहाँ के तो सोचबाक चाही अहाँ के बहिन के तो सोचबाक चाही जे आखिर त पति छलै ने ऊ साफ सुथरा क देते रहे लेकिन एते घिनमा घिन केला अहाँ के नीक घिनमा घिन जते हमर पड़ोस सब रहे सब कहै छै कतऽ से मेहमान हगना लऽ एलै हैं ई पूरा बाड़ी दरवाजा अगल बगल नहि पहुँचै छै खाइयो के एगो सबूर होइ छै जतबे खायब ततबे पहुँचे हैं खाइत खाइत बुझियौ 50 गो रोटी एक बेर में खा जाइ छै गे मैं यौ 2 किलो तरकारी खा जाइ छै एकरा अहाँ घर में पेट नहीं भरै छै तऽ दौड़ दौड़ सासुर जाइ छै दौड़ दौड़ सासुर चुप रहू अहाँ के बहिन छै ओहिठाम तऽ तें पत्नी जतऽ रहै छै लोक के घरवाली ततऽ ने जाइ छै दौड़ कऽ तऽ तें कहै छै बिदागरी कऽ दियौ अहाँ के ओहिठाम हमर बेटा नहि जायत जे होइ छै कौन सा हमरा एहिठाम रहतै जब हमरा घर में खाइत खाइत छेड़ छेड़ भरलै तऽ अहाँ घर में तऽ लागत कि जे चूल्हे पर है चुप रहू हाँ नानटा सब पैस पाल के एते बड़ा कलियन आइ बियाह भेल अहाँ के बहिन से आइ घर में छेड़ैया चल चल गेल हमरा लग मार में मां इहे सर हमरा भक्ति से मारने चले भक्ति से मारने चले मार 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 एकरा भक्ति से मुकर फुलत कहै छी चल जाला हमरा ओहिठाम से हां एको ती लाज शरम होइया अहाँ के हमरा लाज शरम की की नै होइया हमरा लाज शरम की हते कहै छी चल चल हमरा ओहिठाम नै जा चल जरा कहै छी देखियौ कतऽ गेल देखियौ कतऽ गेलै देखियौ न आइ कने गेलै गे मैं देखलियै बाप रे बहुत हमरे तखन से कहै छी जे किया मारले छौरा अब दियौ हमर माय कहलक तऽ बड़ खराब आब देखियौ अहीं के चूल्हा तर हो गइया रे सारा दुआ हां बदर खसवाई नहीं तू जे छै से नाक टी कटा देला हो गई के छलो तो तू गाछी चल जेता रहे रे हां तू चूल्ही तर हो गई के जगह छलै हां मैं की बताइयो उधर हमर सायर छले सरोजनी छले हम इधर उधर घूमे छले दूटा कोठा पर से मौगी देखे छले भाई इधर से बर्दाश्त केने रह गेले साउस हमर गेले मटिया तेलाने तब तक हम चूल्ही तर कनके हगलिए ज्यादा नहीं हगलिए बदर खसुआ तब तक में ई सार हमर देख लेलके आ मार भक्सी से हमर मुंह फुला देलक कनी हगे के खातिर तोर दुलार के तो यहाँ ने भक्सी ना नाक मुंह झाड़तो रे हां कतो के तू रह देला तू हमरा हां आ तू जे छै से ओकरा हम अखन तक से गारि दै छियै फज्जत कर छियै मारै छियै हां अखन तू की कयलही ससुरारि में हगि लेलही लेकिन अखन रे सरदुआ एत एत तोरा ए चूल्ही लगन हगै के जगह रहो हां तोरा एक लाज शरम होइ छौ हां कतौ भगने तू हमरा रह देला अही चाइल से आ तोहर कनिया नै नहिरा से आबि रहल छौ एत दूध ला बेचारी एले ओकरा की करही जे बिछौन पर पेशाब कऽ दै छली तऽ ओकरा साड़ी में सौंसे पेशाब कऽ दै छली लाज होइ छौ हम साड़ी पर थोड़ी मुतै छलियै हम तऽ सपना देखै छलियै जे हम खेती में मुतै छी आ मुता दै छलै बिछौना पर तऽ हम की करियै बजर खसुआ तोरा छोट को में कहियो ई किरदानी नहीं रहो लेकिन बिहार दिन से तू एना किया करल लगलियै से पहिले बोल हां सुनू की कहै छियै बौआ देखलियै ने हमरा तखन से अहाँ जे बात कहलहुँ एन एन के सासुर में के रखते बौआ हैं घिना कराय के देलक अहाँ माफ हैं करू कहू पूरा गांव में हल्ला छै सुनू जे बेचना के बहिनो हग मुइत के बराबर केने छै सुनू ने जे गलती भेलै आ जे हमरा मुँह से निकलि गेलै ओकर माफ करू जेना अपना माय के कोनो गलती सलती माफ करै छै तेनाही हमहूँ माय भेलहुँ आब की करबै एकरा सब अहाँ बेटा के समझाइयो खाय पर सबूर राखब जतबे पेट में अटतै ततबे खेतै पानी देने पेन छुआ करब हां पानि दियौ तू जन्मौटी बच्चा अछि जो कल पर जो हम आबै छियौ घरा के देते हम जो ने आबै छोरे घरा दियौ बात के तऽ नहि समझै छै की करियै लेलियै ने हाँ देख लेलियै बौआ ताहि दुआरे कहै छी जे बच्चा के नीक संस्कार दी ओकरा खाय पर पिए पर कंट्रोल राखी ओकरा हुए तऽ कनि नीक इलाज कराबी बुझलियै कि नहि नीक इलाज करबै नीक संस्कार देबै नीक व्यवहार देबै तऽ अहूँके बेटा नीक भऽ जायत आओर एहन बेटा रहत तऽ कतहुसँ घिना कऽ चलि आयत बुझलियै कि नहि हम चलै छी देख लेलियै अहाँ सब बाल बच्चा के अगर नीक संस्कार देबै तब अहाँ सबके नाम ऊँचा हैत आ नहि अगर गलत संस्कार देबै तब बाल बच्चा जे छै से अपन मान मस्त जते छै सबटा जे छै से मिट्टी में मिला दै छै। जेनाकि एखन हमरा देखलियै जे हमर बेटा ससुरारिसँ घृणा कयलै, आ जाकऽ एखन चूल्हि तर कतेक गति केलकै। आँय तऽ अयलखिन आ हुनकर सार हमरा बेज्जती कऽ कऽ चलि गेलै, कुटुम्ब ओतऽ सभटा गारि देलकै। तऽ तेँ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहै छी, अपन अपन बाल बच्चाके नीक संस्कार देबै, बुद्धि देबै, जेकि अहाँ सबके नाम रोशन हैत आओर पगड़ी ऊँचा हैत। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटर के सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब, आ हाँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।